एहि दुनिया में रंग बिरंग के लोग आ रंग बिरंग के ओकर आदत सेहो पायल जाय है। आब एक आदमी बाजार में ओना ओ दोकान करे, दोकानदार है, लेकिन ओकरा केकरो बात पर विश्वास नहीं हेतै, कोनो बात के जाबे 10-12 आदमी से पूछ नहीं लेते ताबे ओकरा कोनो बात पर केकरो पर भरोसा नहीं हेतै। आब एमरीए के बात ल लिअ, दुर्गा पूजा में 5-7 गो गहिकियो से पूछ देलकै कि एमरी जतरा क्या तारीख के है, आ 4-5 अगल बगल दोकानदार ओकर जे रहे तकरो से पूछ देलकै कि जतरा क्या तारीख के है। ओहिके बाद बेराबारी बजा के 2 गो पंडित जी बाजार में तो घूमते रहे, ओकरो से पूछ लेलकै कि जतरा क्या तारीख के है। तब अंत में एकटा ओकरा सामने में दोकानदार तकरा से जाके पूछलकै, हयो एहि बेर जतरा क्या तारीख के है। तो ओकर सामने वाला दोकानदार तो सब खेल बेल कर देखैत रहे। तो दोकानदार कहलकै, आयो अहाँ तो एतेक आदमी से पूछ देलियै आ 2 गो पंडियो जी से पूछ देलियै आ तब फेर हमरा से कथी पूछे लिअ। तो ओ कहिए पंडित जी से बात कोनो ठीक रहलै। आब देखलियै ने एमरीए 2 दिन का रक्षाबंधन, 2 दिन का जन्माष्टमी, 2 दिन का विश्वकर्मा पूजा, आ हमरा बुझले है एहि बेर जे जतरा दिन पुतहुआ के विदागरी करा के लबै के, ताहि दुआरे कोनो दिन नहि गड़बड़ा जाय, ताहि दुआरे जैसे अहाँ लए लिअ। पंडित जी सब पर हमरा भरोसा रहल। एहि बाजार में एकटा अहीं तऽ छी जकरा ऊपर में हमरा कनि मनि विश्वास भऽ जाइ, लेकिन ई तऽ कुछो नहि। हद तऽ तब भऽ गेलै कि एक दिन एकटा सरकारी कोनो कागजात रहे ब्लॉक में जमा करऽ के रहे, तोरा फोटो कॉपी करा के लबै लए, तऽ फोटो कॉपी करा के लेलकै आ 3-4 आदमी से देखा देलकै, 3-4 गो दोकानदारो से एनरो उनरो लोग से कि कनि देखियौ तऽ ई ओरिजिनल कागज है, एकर फोटो कॉपी, हमरा चश्मा नहीं है, से मिलबियौ तऽ दुनू में कोनो गड़बड़ी तऽ नहीं है। सब देखैत कहै ठीके है, फोटो कॉपी के एके रंग है। सबके देखौला के बाद लास्ट में फेर ओकरे लऽ लऽ गेलै जकरा पर कनि मनि विश्वास रहे ओकरा लऽ। तऽ ओ देखे है दुनू कागज के, कहलकै देखियौ तऽ ई ओरिजिनल है, एकर फोटो कॉपी के है। तऽ ओ व्यक्ति कहले, आयो ई तऽ फोटो कॉपी कयल है ने, ई ओरिजिनल है, फोटो कॉपी। तऽ फोटो कॉपी करेला के बाद कथी चेक करबै, जे कुछ रहे ओकरे फोटो कऽ दे, या कोनो रंगो उंगो गड़बड़ नहीं है, हल्को नहीं कयल है, मेटलो नहीं है। ओ कहे ए अहाँ नहीं ने बुझबै, फोटो कॉपी जे करबऽ के लिए ने दोकान पर छलै जे लवसिक्खा दोकानदार छोड़ा बैठल छलै, अपने नहीं ने छलै, सएह हम कहलियै कहीं गड़बड़ सड़बड़ नहीं, कहीं फोटो कॉपी कऽ देने होइ, एकोटा अक्षर जे कम कऽ देतै फोटो कॉपी करऽ में, चाहे एकटा अक्षर बेसिए कऽ देतै। आ सरकारी कागज है ने ब्लॉक में जमा करऽ के, एको गो अक्षर जे उल्टा पुल्टा भऽ गेलै, स्पेलिंग में कनिको कम बेसी भऽ गेलै अक्षर, तऽ सबटा गुड़ गोबर भऽ जेतै ने। अब किछु आदमी के आदत रहे जे चौक चौराहा के छोट मोट नाश्ता के दोकान रहे, नाश्ता दोकान पर जायत तऽ सबके छू छू के देखत, एना कऽ एना कऽ, गरम है कि नहीं है, छुइते छुइते कोनो के उठाइयो लेलक, सुनि कऽ देखे ताजा नहीं बुझा रहल है, कोनो में तोड़ि कऽ जैसे मुँह में धऽ लेलक, चेक करैत रहत। भले ही अपना घर पकड़ कनिया बसिया तसिया नून अनून जे दऽ दू सब जे से खा लेत हैत आ डर से किछु नहीं बजैत हैत, लेकिन दोकान पर जाकर फरमाइश केनाइ चालू करते, सबके छू छू के चेक करते, सुनि के चेक करते। भले ही रास्ता में अबैत काल कोनो क्रियाक्रम केने होय तऽ हाथ भले ही नहीं धोने होय, लेकिन सबके छू छू के देखत। आब ई देख कऽ जे दोसर ग्राहक बगल में खाड़ रहे ओकरो मन खिसियाइत रहे कि सबके छू रहल जे एने तेने हाथे, आ दोकानदार के अलगे मन खिसिया रहल। दोकानदार कहे एना केला सबके छू रहल, दिए देखबै ने छू कऽ, ताजा वाला खेबै ने, पाइ दै छी केओ नहिए। अच्छा बने हुआ एकटा लिट्टी एकटा समोसा गरम कऽ दह। दोकानदार की करते, गहिकी है ने, गरमा कऽ जे से एकटा लिट्टी एकटा समोसा देलकै, दऽ कऽ आब दोसर आदमी के दिअ लागल, ताहिमे फट जे से कहते कनि मे चटनी दह ने, मीठो चटनी दह, तऽ मीठा चटनी देलक। फेर दोसर कोइ ओरियाबऽ लागल तऽ फेर ई कहते प्याज कहाँ देलक। दोकानदार कहे ए प्याज नहि देखै छ कते महग भऽ गेलै, मुरई देने छी नहि देखै छ, तऽ ओ कहते मुरैयो कम मे दह कनि आओर दह, आ पिता के जे से कनि मुरैयो आओर धऽ देतै। आ फेर दोकानदार दोसर कोइ ओरियाबऽ लागल, दिअ लागल, तऽ बीचे फेनो कहते मिरचाइ दह, मिरचाइ दह, कनि मिरचाइ दह, कहू नहि बुझाय सब सादा सादा केने लगे, कनि मिरचाइ दह। दोकानदार के और तामस बढ़ि रहलै, ठीक है मिरचाइयो पकड़ा देलकै। फेर दोकानदार ओरिया के दोसर आदमी के दिअ लागल, एके आदमी के जाबे देलकै तऽ फेन जैसो कहि रहलै कनि छोला के रस दह, कतबे देने छल ऊपरे में छल। फेर दोकानदार के तामस और बढ़ल, लेकिन दऽ देलकै छोला के रस, आब अभी खाए लागल। फेर ओरिया के दोसर आदमी लग दोकानदार दिए रहे, बीचे में कहती रस में मतलब नून कम बुझा, कहीं नून दह। तामस और दोकानदार के बढ़ल जा रहे, लेकिन की करती ग्राहक है, नून फेनो जे से ओकरा देलकै। ई सब पूरा नौटंकी कऽ कऽ खेलक, खत्म केलकै, तकर बाद गेलै पानि पी ले। तब दोकानदार के कहे पानि इएह पानि ह, ठंडा ओहन फ्रेश पानि नहि बुझा रहल, कतऽ से लबै छ, फिल्टर वाला पानि नहि मंगबै छ। दोकानदार किछु बाजि तऽ नहि रहलै पीते, लेकिन मने मने कहि रहलै हँ तोरा बाप के जिम्मेदारी है ने, हम फिल्टर वाला पानि पीबै छियै। हाथ ता धोलक वही पानि लऽ कऽ रुमाल में हाथ पोछैत अगाड़ी बढ़ऽ लगलै। दोकानदार कहे है पाइ, तऽ पाइ लिख लिह ने, एके बेर हम दै छियै नहि बुझै छ। दुकानदार के तामस पूरा चल गेल, आइ नहि हेतै से सब, 1200 रुपया पहिले तोहर भऽ गेल, पाइ जमा कर जल्दी, नहि तऽ ओ साइकिल छिना जेतऽ। तऽ ओ व्यक्ति जवाब दऽ रहल, हे बेसी रुआब से नहि बाजऽ, प्रेम से बात कयल कर, आ नहि तऽ बुझल हमरा किछु नहि हेतै, तोरे एकटा ग्राहक कम भऽ जेतऽ। एहिसँ पहिले एनाहिए भुटबा दोकान पर खाइ छलियै, ओकर 1500-1700 रुपया रहे, एनाहिए एक दिन रुआब से बजलै, ओकरा लग जेनाहिए छोड़ि देलियै आ पाइयो से हाथ धोअ पड़लै। ताहि दुआरे प्रेम से बाजा, हमरा जे तू बेसी धमकी दे तऽ हमरा नहि किछु होइवला है, हमरा बड़ हेतै तऽ बड़ इएह ने हेतै कि नया दोकान कोनो खोजऽ पड़तै। दुकानदार तऽ पित्ते आन्हर है, लेकिन मने मने सोचि रहल कि अगर बेसी बजबै तऽ ओहो पाइ से हाथ धोअ पड़त। गलती हमरे है जे पहिले दिन एकरा जे से उधारी दऽ देने रहियै। ई तऽ होइ है जे पुरुष के उधारी दऽ देलकै पुरुष दुकानदार तब, आ जब कोनो महिला के उधारी दऽ देलकै, आ महिला के उधारी खास कऽ कॉस्मेटिक दुकान पर होइया, सिंगारक दुकान पर, ओकरा जे उधारी दऽ देलकै तऽ दुकानदार के पहिले जे से लाल कलम मारऽ पड़े है। कहबै किया, ओना तऽ जल्दी दैत नहि रहे, लेकिन जैसे धीरे धीरे जैसे प्रेम भाव बढ़ाओ तऽ कनि मनि लैत लैत दुकानदार पर विश्वास जमेला। ओहिके बाद एक दिन जैसे कोनो मोटगर एहन जरूरी भेलै तऽ पहिले छटा लेला आ तब कहला, आब दुकानदारो के बुझायल एते मेहनत से छटने छी, दऽ दे है। आ ओ लऽ कऽ जे गेल ओहिके बाद फेनो दर्शन नहि देलक। ओना दुकानदार तऽ नाम पता लिखने रहे, आब जे लगभग 2 साल हेतै पूरा भऽ गेल तऽ पता लगौल अपना हित प्रेम से जे गाम के नाम लिखौने है से ओहि वार्ड के नाम लिखौने है से नाम पता, तऽ सब पता लगा कहल ओहि नाम के कोई व्यक्तियो नहि है जे वार्ड में कहै छै, जे गाम में कहै छै, कोनो कोई नहि है। दुकानदारो के बुझायल कि आब ई पाइ बुड़े गेल, लेकिन संजोग से 3 साल के बाद ओ महिला जे से टकरा जाय, ओकरा टोकि देलक। तो महिला ओकरे दुकानदार कहते, कोन बात के कथी कहिया के उधारी कोन कहै छियै, तऽ कते तऽ मुकैरे जायत, लेकिन कते कहत हँ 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 आब मन पड़ल, हमरा तऽ ध्याने नहि छल, की कहै छी, हमरा बेटी के बहुत तबियत खराब भऽ गेलै, 3 साल के बाद हम बाजारे एलियै। अच्छा हो दऽ देब, ई कहलक दऽ तऽ देब ठीक है, लेकिन जे अहाँ जे नाम लिखौने रहियै से तऽ नामो गलती लिखौने रहियै ने, कहे केकर नाम गलती लिखौने रहियै, केकर नाम खोजैत रहियै, हम तऽ हुनकर नाम केना कहबै, हम तऽ जे हमरा कोरा में हमर बौआ नहि रहै 2 साल के, ओकर नाम लिखा देने रहियै, ताहि दुआरे नहि मिलल हैत। दुकानदार कहिए तऽ अहाँ जे गाम में वार्डो नंबर जे है से गलती लिखौने रहियै, तऽ ई महिला कहती ये वार्ड त्वार्ड हम सब कोते बुझै छियै, जे मन में एलै से अपन बाजि देलियै, हमरा सब वार्ड बुझै छियै ओते, दोसर जगह हम कहाँ छी जे पाइ बुरा लेब, जहिया हेतै तहिया, लेकिन अहाँके सब पाइ हम अहाँके दऽ देब। जी हाँ, उधार एकटा व्यवस्था अइ, व्यवहार अइ, अधिकार नहि, मुदा किछु लोक के व्यवहार के कारण से ई व्यवस्था सेहो जे से दूषित भेल जा रहल अइ। उधार लेनाइ या देनाइ कोनो पाप तऽ नहि अइ, मुदा जे छोट पूंजी वाला कुछ एहन दोकानदार या कोनो एहन व्यापारी अइ जेकर उधार लऽ लऽ कऽ जे बैठ जाइ है, उधार लेनाइ पाप तऽ नहि, लेकिन ओकरा लेल अभिशाप जरूर बनि जाइए, ओहि दोकानदार के भट्ठा बैठ जाइ। ओना एहि विषय पर अपने सबके की विचार है कमेंट करके बतायब, आ वीडियो जे किछु नीक लागल हुए तऽ शेयर एनाहिए करैत रहबै। फेर मिलब कोनो आन विषय के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।